जाने की करिए नहि करिए हम एहि घरमे। ई हमर घरवला जे टटुआ खोतीबा, ई एको जरी हमर बात नहि सुनै छै। बहिन के कुमर ठल्ली के रखने छै, बियो शादी नहि करै छै। आँय, आ कहै छियै तऽ पढ़ै छै हमर बहिन, पढ़ै। भौजी। घरमे जा। हम जाइ छी कोचिंग। कोचिंग जाइ छियै, कोचिंग जाइ छियै। देखियौ केना केना पकड़ने रहै छै किताबके। कथी करबै पढ़ि लिख कऽ? इंजीनियर बनबै? हमरे कमा कमा कऽ देबै नौकरी करबै तऽ? आँय, मुँहमे कथी भए गेल? आलू ठुसल यऽ? एना कथी लए बाजै छियै अहाँ? एना किया बाजै छियै? माय बाबूजी मरि कऽ गेल फुलवारिया, चलि जाउ ने अहूँ। अहूँके श्राद्ध करि देब तऽ हमरा दिलके तसल्ली मिलत। डनिया या मनुष्य कहींके, जहियासँ ई हमरा कपार पर पड़लै ने मनहूस, आइ तक हमर घरवला नहि कहै छै कि हमर बहिन जब तक रहतै एहि घरमे तब तक तोरासँ बच्चा पैदे नहि हेतौ। हमरा बच्चा पैदा अखनी तक 3 साल भऽ गेलै शादीके, एकटा बाल बच्चाके आँखि नहि देखलहुँ यऽ। बच्चा देख कऽ हम तरसै छी, हमर कलेजा कटैए। मनुष्यनी कहींके। आ पढ़ै लिखैके कथी? पढ़ै लिखैके जाइके जरूरी नहि छै। घरमे रहू, घरके काज काम करू सेटा। भौजी, घरमे कामे कोन छै? जे काम रहै छै सब करिए दै छियै। कामे कोन छै? अखनी जे हम झाड़ू मारै छियै, कथी लए मारै छियै? किया ने मारली झाड़ू? आँय, एतना टा तऽ हम मारि सकै छियै ने भौजी? एतना तऽ हम नहि मारि सकै छियै, हम तोहर नौकर छियौ। लेट होइ छै। आँय? भौजी, हमरा जाय लेट दिअ है कि ने। कुछो हुए, जायके जरूरी नहि छै। नहि छै तऽ नहि छै। सरजी मारतै। मारतै सरजी? सरजी मारतै सरजी? हम अहाँके हाथ जोड़ै छी। हाथ ताथ हमरा लग जोड़ैके ई टिपना लोर झाड़ैके जरूरी नहि छै, बुझली? एग्जाम छै हमर भौजी, जाय दिअ ने। एग्जाम छै तऽ कथी? हमर विषय छूटि जेतै। बना छूटि जेतौ? आगि लागो बजर खसो एग्जाममे। पढ़ि लिख कऽ अथी बनतै, एरोप्लेन उड़ेबी कि जहाज उड़ेबी? कथी उड़ेबी? जाय दिअ ने भौजी। गै गै, भोर साँझ एकर सकल देखै छियौ ने तऽ हमर दिन आ राति सब खराब भऽ जाइ छै। एना कतऽ आबै छै? चलू ने, चलू ने, चलू। भौजी, जाय दिअ। एना ला तऽ छोड़ ने किताब, छोड़ ने। देखू, देखू। हमरा जाय दिअ भौजी। अहाँके पढ़ैसँ की प्रॉब्लम है? पढ़ैसँ हमरा प्रॉब्लम छै। ई पढ़ाइ लिखाइ नहि हेतै एहि घरमे आ तू एहि घरमे रहबी। आ जल्दीसँ ई मुनसाके कहै छियै नंगरा लुल्ला बियाह करि दै लए, आ ओकर बाद तू एतऽसँ निकल। हमरा तब हमर सब रानी बनि कऽ तू या या कनि घर या नहि झाड़ूके मारि मारलियौ तऽ फेर कथी लए आइए तऽ हम सिखा दै छियौ मजा। पढ़ाइ लिखाइ करतै? पढ़ाइ लिखाइ छोड़ा दै छियै। ई मुनसाके जे नहि कुछो कहै छियै ने तऽ हमरा कपारपर चढ़ल छै। आबै लए दै छियै आइ। आइ मुनसाके देखबै छियै आइ। खाना पीना सब बन आ ई धोचियोके बन। खाइ लए जे मिलै छै थरिया थरिया ने खाइ छै आ पढ़ै लिखाइ करै छै ऊपरेमे भेटै छै। रुक तू झोचिया या तू कनि आ ई मुन पता नहि जे पढ़ै लए चलि गेलै, नाश्ता लए कऽ नहि एलै। कोने गेलियै मिर्चा वाली? बाप रे बाप, कथी भेल? कथी भेल? एते आबि कऽ जे अङ्गनामे धकरै छियै, कथी भेल? बड़ा गजब छै। पढ़ै लए जाइ छोटकी तऽ ओकरा नाश्ता नहि डालियै, दुआरे पर हवा देने चलि जैतियै। नाश्ता बना कऽ बहिन देलक यऽ? बना कऽ राखलक यऽ घरमे जे लए कऽ जायब? एहिना लोक करै छै यौ। लोक एहिना एना लोक करै छै। करै छै? लोक की करै छै? ओकर की छियै पढ़ै हम? बेर पढ़ै लए नाश्ता बना देतै। पढ़ै तब अहाँ नाश्ता की नहि बना बतू सकै। तऽ बहिन अहाँके इंजीनियर बनत? आँय, सएह घर जे जायत बहिन बियाह करि कऽ, टाका मुठ्ठा कमा कऽ सएह कऽ देतै, हमरे देत? आइ ओ गप अहाँ जे लिए, अहूँ तऽ पढ़लियै ने? अहाँ नहि पढ़लियै यऽ? हम पढ़लियै तऽ की? अहाँके तखन भौजाइ जे अहाँके एना एना करतै, केहन लागतै? हमर भौजाइ ओहन नहि करै छै, बुझलियै? हमहूँ हमहूँ रहियै लौ, हमहूँ ननद रहियै, ननद जकाँ रहियै, एकरा जकाँ नहि पढ़ै लिखै रहियै। आ कते पढ़ने छियै हम? 5 क्लास 4 क्लास पढ़ने छियै, आओर कते पढ़ल छियै? आँय, 5 कुछो तऽ हाथोटा पढ़ल तऽ छियै ने? तऽ भए गेलै ने ओकरो। हाँ। भए गेलै ने पढ़ल। आब कते इंटर इो बीओ पास आ लिए दिए साथ जेतै ससुरारि। अच्छा, कम से कम इंटरो करा दियौ ने आधा। इंटर फिंटर नहि। कथी आगाँ छियै? परीक्षा छियै फरवरी मे। कथी छियै ई? रुपैआ कतऽसँ लाबै छियै? आँय, 2 गो पैसा जोगा कऽ राखबै? ठीक छै, सुनू अहाँ। अपना बाल बच्चा लए कि एकरे लए? अरे ठीक छै, अहाँ उकताबै छै हम बुझै छियै। तऽ आब जते करिए देलियै तऽ आओर कनि देर करि दै छियै, बियाह के घटा देबै। नहि छै जरूरी हमरा आब पढ़ै लिखै पढ़ाबै लिखाबैके, बुझलियै? हम जे कहै छी से सुनू। आइ काल्हिके युग जमाना खराब छै। जाकऽ कोनो लड़का देखियौ, बियाह करू। पढ़ै चक्कर, पढ़ै लिखैके चक्करमे एहि घरमे नहि रहतै। अरे एगो गप कहू तऽ, अहाँके की लै एक पर खाइ छै भाय? एक पेट खाइके लिए अहाँ अथी करै छियै? एते मुनसा कहींके, हमरा जे बच्चा अखनी तक पैदा नहि करै छै। हमर बहिन एहि घरमे जब तक रहतै तब तक तोरा बच्चा नहि मौगीके पैदा होइ लए देबो। की हमरा शौक नहि छै अरे बच्चा सुन, पैदा करैके? बच्चा पैदा ई कोनो बात भेलै? बच्चा को पैदा हेलै, बच्चा तऽ अखन चाहबै तऽ तुरंत काल्हि भए जेतै। तऽ काल्हि किया नहि करै छियै? किया नहि करै छियै? आब रुकू ने, दाइके समस्या हटा देबै दाइके ने। समस्या जल्दी हटबू, बुझलियै? जल्दी हमर घरमे आब हम नहि हम हाँ। ए तुतुरिका। एते जिद्दी लोग बनै छै? जिद्दी नहि, हम एक बात साफ साफ कहि दै छी, या तऽ अपन बहिन लए कऽ एहि घरमे रहू या हम एतऽसँ नैहरा जाइ छी। दू गो फैसला करू। हँ, मतलब ई क्रिया खेने छियै एना हम करबै? क्रिया खेने छियै। बहुत भए गेलै, 3 साल शादीके भऽ गेलै। लोकके बाल बच्चाके देखै छियै तऽ हमर कलेजा कटै छै। पूरा रेडी आँय, छियै? केकर केकर बहिन जर जवान घरमे रहै छै? जर जवान नहि छै, आब आगाँ परीक्षा छै, परीक्षा दे ले दियौ। बियाह शादी कोनो टाइमे देख कऽ ने करबै कखनो ओ थोड़े। सोहरा जान वाली ताना मारैत रहै छै, आँय अपन ननद के राखने छियै, आँय बियाह शादी नहि करै राखने छियै। छियै हमे, आ ओकर दे जाइ छै ओकर। काल्हि के कुछो करि लेत अहाँके ननद तऽ बुझबै। तऽ करतै तऽ से हमर सब कहैत रहै छै। हमरे ने करतै, बरस बरस की करतै, कोनो साथ अहाँके भागि की जेतै। अहाँके की होइए? आओर की करतै जब किया अहाँ भागि जेतै? फेर और बढ़िया अहाँके सुविधा हैत भने भागि सुविधा जेतै। कथी हेतै? नहि अहाँके पैसा खर्चा हैत बियाह करैमे, नहि पढ़ै नाक कान के कर करतै? आब ले सब कुछ के देखै छियै, पढ़ाइयो लए नहि देबै, पैसो खर्चा खर्चा नहि होना चाही। जे पढ़ाइ लिखाइमे नाको खर्चा कान- होइ छै सएह मे बियाहमे खर्चा करि दियौ आ ने। तऽ रुकू रे, पढ़े लगे तऽ 2 महीना खातिर की जाइ छै? 2 महीना 3 महीना हम नहि जानै छियै। ई हम 10 दिनके टाइम दै छी, जल्दीसँ लड़का उड़का खोजू आ एकर बियाह करू। 10 दिन का तो लड़का राखल छी, छेक के लाबी? लोकके एक दिनमे लड़का भेटै छै। लोक नांगरो लुल्ला भेटैए, ओकरासँ बियाह नांगर करू। उला क्या कर देबै? हाँ। तोरा तोरा नांगर लुला कर देबै तऽ केहन लागतै तोरा? ओहि समयमे एना रहतियै ने हमर तऽ हाँ। हमरो नांगर लुल्ला ओना करि। नहि, समय चेंज बुझलियै? कनिटा परिवर्तन होबऽ पड़ै छै लोकके। ठंडी में लोग परिवर्तन- कपड़ा नहीं पहिनै छै ठंडी वाला, गर्मी में गर्मी में कपड़ा नहीं पहिनै छै, सब दिन एके दिन कपड़ा पहिनै तऽ छै। एना किया करै छियै अहाँ? हे? हमरा संगे एना अन्याय किया करै छियै? कोन अन्याय करलहुँ अहाँ सब? बहुत अन्याय करै छियै। जबरदस्ती कोन अन्याय करलियै? बहिन रहतै तऽ बच्चा नहि जन्मेतै? आइ घरमे बहिनके कते काज काम नहि करके दै अरे- जो पढ़ कऽ। अरे काम काज करे नहि छै तब दुआरो तऽ कुछ करे छै। कतऽ करैया? तऽ अङ्गना नहि करे तऽ अपने अहीं केने नहि करै छै। आ ओ दिमाग हमर खराब छै। काम काज करै छै ठीक छै, लेकिन पढ़ाइ लिखाइ बन्द करू। तोरे क्लास पढ़ाइ लिखाइ बन्द भए जेतै? हँ। अच्छा ठीक छै। पर जाते पैसा हेतै ताते पढ़तै। हम जे फैसला करलू या तऽ बहिन लए कऽ रहू एहि घरमे या तऽ हमरा लए कऽ रहू, बस। आओर हम पता नहि मोदी की भए गेलैए, बहिनके समझाबै छी तब केहन पढ़ाइ लिखाइ छै? पढ़ाइ लिखाइ ठीके छै भौजी, पढ़ै लए जाय लए दैत रहै छै नहिये ने। अरे ओकरा बातके छोड़, की करबी? मैं चल एगो छै घरमे, दुआरे करै छै, इग्नोर करै छै तऽ मोन करा उबि जाइ छै तऽ तोरा पर झाड़ि हमे दै छै नहि पैसा। किछो करै छियै, हमहूँ सब कुछ सब कुछ घरके करि के गेलियै पढ़ै मन लगा कऽ पढ़, 2 महीना बाद। हाँ, मन लगा कऽ पढ़ बहिन के, भाय बहिन एहि घरमे रह आ पढ़ाइ लिखाइ कर, ठीक छै? मरे की नहि होइ छै तऽ की करै यौ, एकटा घरो बना दियौ एहिठिना आ एहिठिना होटल खोलि लेतै पढ़ै। अरे एहिना लोक करै छै यौ। एहिना केना करै छै? आब रहू भाय बहिन, हम चलली नहि। कतऽ चललियै? बुझलियै? चललियै के रहै अपने मन चलि जेबै। कथी अपना मन से? हमर कोनो इज्जत ना। जब अपना मन से अहाँ अपन फैसला करै छियै तऽ हमहूँ अपन आप अरे आप हमर से फैसला फैसला कोनो वर्मा जी के लकीर दए देलियै। हम एहि घरके कोइ नहि छियै। अरे हम अहाँ कहै छियै भौजी, हम हमरा से अहाँके एते तकलीफ होइए ने। कहि धोची रानी कहि के हमरा से दूर रह। फेर ओकरा गारि दै छियै। समझली? एकर उड़ैड़ जो ने कोनो छोड़ा मुनसा लए कऽ, कोनो बुढ़बो लए कऽ उड़ैड़ जो ने। ए सुनू, हमरा धोचिया मुँह- कहीं के हमरा मुँह पर गारि दै छियै, हमरा नीक चले लागि छै। हमरा अखनी खून खलल छै। मुँह बुझलियै? खोलै छै, 4 बाल्टी पानि ढारि देम, बस खून ठंडा भए बाल्टीन ताल्टीन नहि, हम कहै छी हमरा जाय दियौ। ए, सुनू। चुपचाप से। जायत। माय बाबू नहि छै, किछु एने ओने करबै तऽ लोक की कहतै? कहियौ तऽ एहिना करै छै लोक? कनिटा अहाँ मानू ने। माय बाबू जहिया मरि गेल ने, श्राद्ध करै रहियै ने, ताहि दिन एकरो श्राद्ध करि दैतियै ने तऽ हमरा आइ पत्थर नहि कलेजा पर भार नहि रहतियै, बुझलियै? मतलब उ तोहर पत्थर भए गेलै जा। हाँ। की करैया? अहाँ हमरा जे सजा दू, हम सब सजा भुगतैके लिए तैयार छी, लेकिन घर नहि बर्बाद करी। घर बर्बाद नहि करी, हमर इएह सजा छै। पढ़ाइ लिखाइ बन्द कर आ घरमे रह, ठीक छै? जे कहै छियौ से कर। भौजी, एग्जाम हमर नगचिया गेलै, बियाह शादी करते तऽ ओहिमे हम ए, फँसि सुनू। जेबै। सही तऽ कहै छै, ओकरा परीक्षा दै लए दियौ ने, अहाँ करै छी। अरे नहि छै हमरा जरूरी परीक्षा तरीक्षा दियाबैके। हमरा लग पैसा कौड़ी ओते हम नहि, हमरा लग छै, बुझलियै? अहाँ पैसा नहि देबै ने भैया देतै, हमर सहेलिए से हमर हेल्प करि देतै। अच्छा, केकर कोन सहेली आ कोन पड़ोसी जाइ छै मदद करै लए? बहुते। आइ आइ मदद करै छै आ काल्हि मदद के फायदा उठेतै। बहुते करै छै। अरे कम से कम बहिन जान ने, अहाँ की छै, परीक्षा दै लए दियौ आ तकर बाद एकरा बियाह के हटा। देखियौ, दुनू भाय बहिन के एक बेर सवाल के जवाब हम दै छी। हाँ। ई परीक्षा नहि देतै, नहि देतै, अहाँ एकर बियाह करबै तऽ करबै। सुनू। भौजी, हमरा एते सुनू, बड़का जब अहाँ सजा नहि एते दिअ। सुनू, जब अहाँ एते जिद करै छी, अहाँके प्रेमसँ करै छी, मानू आ नहि मानबै तऽ अगर परीक्षा हेतै आ तबे ओकर किछु आओर निदान करबै। अच्छा, परीक्षा दिएबै? भैया, भौजी केहनो तेहनो मान मनायल रहतै तऽ हम अरे, जे छै मनबै छी। सहेलिए कुन रहबै। अच्छा तू शांत रह, सहेली कुन क्या रहबी है? हमरा घर पर, हमरा घर आर ना है। फैसला कर लिअ। हमरा पढ़ाइ संपत्ति आर आर ना जाइत है। रहै छियै तऽ तोगरी भौजी आर आर कटकट मनुष्य करैत रहै छै। मनुष्य जहिया से हमरा घर में ले भदरक नहीं या बरकत नहीं या मनुष्य ई घर में आइए से लिए, तू एहि घर में लिए। हम घर में लिए, हम घर में एलियै तऽ कनि तू और जन्मली घर में की जन्मले घर में? ई जन्मलै ने घर तऽ में। एकरा किया कहै छी तू एलियै? आँय? तू एलियै केकरा मधुसरा आगूमे? मधुसरा के तू एलियै ना कहै छी। ठीक छै, राहु बहिन। ओन्ने ओन्ने कतऽ चलि गेली? अहाँके टांग पकड़ै छी, अहाँ नहि जाय। एना एना छोट मोट बात परानो मोगी भागै छै। हैं? देखियौ, हमरा लग भागल सब छै। मरि गेलै, हमरा कोइ नहि सेहा छै, कोइ हमरा घर नहि छै, बस। मतलब तोरा कोइ साथ नहि छै? एना तऽ किया सिनूर कथी बाजै लगेने छी छी? अहाँ? पोछि ले। सिनूर कहाँ पोछि लेबै? हँ, पोछि ले तब भाग हमरा घरसँ। अहाँ ने भायके लए कऽ रहू ने, बढ़िआँ छै एकदम। कलेजा ठंडा करिके एहि घरमे दुनू भाय बहिन आरामसँ रहू, बुझलियै? बाकल बकलेल मोगी, कम से कम जे एना जे भागै छी, लोग रास्ता पर देखत तऽ की कहत? क की कहतै? हैं? कहबै की घर छोड़ के जाइ छियै, भाय बहिन छै ने, भाय बहिन घरके सम्हालतै। हम ओकर बहू नहि छियै, हम ओहि घरके कोइ नहि छियै। हमर बहू नहि छियै तऽ कम से कम हमर सिनूर तऽ धोइ दिअ तब ने बुझबै। हँ, धोइ दियौ, लियौ, धोइ दियौ ने। हमे क्या धोबै? हमरा हँ, धोइ तऽ दियौ। अहाँ तऽ हमर बहू छियै। हमर से कोइ नहि छै। है, भाई बड़ा गजब छी। अहाँ एना नहि बाजू ने। अहाँ पढ़ाइ छोड़बै, एग्जाम छोड़बै देना? है सुनू। आँय? अहाँके नखरा बहुत पसंद हमरा, बर्दाश्त कर लेलियै। ठीक छै, अहाँके रहने रहू, नहि रहने रहू। जाते अगर पैसा नहि हेतै ताते कतहु जेतै। तऽ हमरो हमरो लास्ट सोचि लियौ। हँ। एकर 10 दिन में बियाह, 10 दिन के अंदर में बियाह करबै तऽ ठीक छै, पढ़ाइ लिखाइ बंद। भैया, एना नहि करी ने। जाते तो